नमस्कार, टोरी टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। अखन निर्वाचन संगे विभिन्न पार्टी सब में अखन देखल जाय त एकीकरण भ रहल छै। ओना बात करब हम सब जे जसपा नेपाल और लोसपा के बारे में, क्या त जे विगतों में ओ सब जे छलखिन एकीकरण केने, लेकिन फिर सब फूट भ चुकले, लेकिन फिर से अखन चुनाव के समय में फिर से जसपा नेपाल और लोसपा जे एक भेला के कारण से अखन एकटा चर्चा के जे छै से विषय बनि चुकल छै। आखिरकार ई चुनावे के समय में किया तो हम सब अही सेरोफेर में आइ रह के बातचीत करऽ के बजने छै ने। हमरा सबके अतिथि के रूप में छै लोसपा संसदीय दलक नेता एवं महासचिव जैनुल नारायण जी, हुनका पहले हम सब स्वागत करब तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत छै। धन्यवाद। अखन राजनीतिक अवस्था कोन हिसाब से देख रहल छी मध्य प्रदेश के? देखियौ, एक तो सबसे पहले अभी के जे अवस्था है, जे राजनीतिक देश के अस्थिरता है, कहीं ना कहीं दल से मतलब पार्टी से राजनीतिक से बाहर के जे से देश के जे सरकार है जे अभी देश चला रहा है, वो कहीं ना कहीं गैर राजनीतिक के हाथ में है। वही लके जे है से जे आके भादो 23-24 गते के जे जैन जी के आंदोलन के बाद के जो परिस्थिति है, ये अभी एकदम अस्थिरता में लगल है। एहि में निश्चित रूप से जे अभी कहबे तो जे उपसब अभी भाड़ा लेने हैं कि मतलब हम सब फागुन 21 गते चुनाव करब, तो हमरा सबके लग रहा है कि 21 गते के चुनाव होवे के चाही। अगर चुनाव न होते तो और भी अराजक भ सके छे, तेहन अवस्था है अभी ए देश के। हमरा सबके प्रदेश में प्रदेश के तो अवस्था राजनीतिक अवस्था कहबे तो अभी निश्चित रूप से दल सब जे है से यहाँ के हर एक पार्टी सब जे है से अपन अपन जे है से समीकरण या अलायंस या एक जगह सब भ रहा है, ये अवस्था है अभी। जरूरी है जे अभी जे देश के प्रदेश के जो अवस्था है, यह अवस्था में जे सबके अलायंस भ के चले के अवस्था से होगा। देख प्रकार अखन अपने जे पूरी समग्र अखन देश के जे राजनीतिक अवस्था अपने कह रहल छै, केंद्र के जे अखन राजनीतिक अवस्था अपने कह रहल छै कि अखन चुनाव बनाई जरूरी छै। कतेक विश्वास छै जे अखन विशेष क के अखन मध्य प्रदेश के अपने मान्य छै, आ मध्य प्रदेश के जे अखन ई 7 दलीय गठबंधन के जे अखन सरकार बनल छै, ओ कतेक विश्वास छै जे ओ टिकते, कतेक टिकाउ भ सकै छै? देखियौ, सरकार के अवस्था अगर कहबै तो वास्तव में 7 दल के जे गठबंधन है, कहीं ना कहीं हमरा सबके जे है से हम सब सेहो जे है से वो इसे कनिका असंतुष्ट छी। कैलाकि तो 7 दल जब गठबंधन भेले तो 7 दल के पहले बेर जे विस्तार भेले, उसके बाद में दोबारा भेले, लास्ट में आके तेसरो बेर में जे से जैसे पूरे संपन्न भेले। 2 बार के जे 7 दल के गठबंधन रहे, हम सब गठबंधन के बैठक में एक जगह रही बैठ के जे से नहीं सब गोरे एगो जे से पठेबे करू एक एक आदमी। हम सब वही टाइम में कहने रहिए कि एकरा जे से गठबंधन है तो क्लियर करके चलू, के जकरा भाग में जेब पड़े, लेकिन सब क्लियर करके तके बाद में हम सब अगाड़ी सरकार में शामिल होए। हम सब जे से दोसर बेर में रहे, हम आके लोसपा रहे नाम हमरे ही भेजने, तो इससे पहले जे से क्लियर हो जाए के चाहिए, उसके बाद हम सब अगाड़ी बढ़ब, लेकिन नहीं एक एक आदमी भेजू, बाद में हम सब बैठ के जे से सहमति करब, तो वो अवस्था नहीं है। ते लके हम सब जे से असंतुष्ट छी। लेकिन हमारा सब जोरे जोरे जेना जे से फिर 7 दल के गठबंधन एगो जे से नागरिक उन्मुक्ति के सेहो रहे, नागरिक उन्मुक्ति के सिंगल है, वो जे से यहाँ के सोनल जी के जे सरकार बनले तई में अकेले वो जे से कहो न कहो रहे, तो ओकरा जे से अगर हमरा सबके साथ में न रही थी तो हमरा नहीं बुझाया कि ओकरो जे से निलंबित जे से पूर्व जे है से सभामुख जी कटितै की हमरा सबके साथमे रहै, ताहि दुआरे ने ओ जे है से अहाँके सभामुख जी जे है से पूर्व सभामुख जी जे है से ओकरा निलम्बित कयने रहै। तऽ ई सब जे है से अखनी के जे सरकार है, चाहे हमरा सबके मधेशके सरकार या अभी CM है हमरा सबके कृष्णा कुमार यादव जी, तऽ ओकरा ई सब जे है से बैठ के एगो छल फल एगो निष्कर्ष करके ठीक है जे होते, लेकिन सबके सहभागी करा के सबके जे है से बात करके एगो निर्णय में जाके तब जे है से विस्तार करते तो और बढ़िया। जे विस्तार भेल से अपने सब असंतुष्ट। हम व्यक्तिगत लोसपा हमरा बुझाया नगर आगे अब लोसपा के आब लोसपा के नाम केना अपने सब लोग देते, लोसपा बुझते कि जसपा बुझते? लोसपा और जसपा नेपाल ई तो दोनों आगे एक भेले ने? नया ना है लोसपा जसपा अभी एगो एकीकरण के समझौता भेल है कि फर्स्ट चरण के एगो सहमति में गेल है। वही ओना कहबे तो अखनी जैसे जना नेकपा एस र नेकपा ए माओवादी ई सब तो निर्वाचन आयुक्त के लेकरा सबके दल दर्ता भ गेलै ने, पार्टी दर्ता भ गेलै, लेकिन अभी यो दू जगह है, ये दू जगह दिखाई दे रहा है। लेकिन हमरा सबके अभी एकीकरण के एगो सिर्फ जैसे सहमति में गेल है कि आब एकर जैसे विस्तार हिसाब से एकर नामाकरण एकरा जैसे अहाँ के अब आप समय अभी जैसे उ नहीं रह गेलै कि अहाँ जैसे एकीकरण करबे तो दोनों के मिला के चलबे, या तो अहाँ ओहि में मर्ज हो या तो जैसे एहि में मर्ज हो, मर्ज के अवस्था है। कि माने जे एना देखल जाए लोसपा और जसपा के जे नेपाल देश के एकीकरण जे भेल छै तहिया से अनलता नहीं बुझा रहल जे मतलब भ गेल से? नहीं, अन्यलता एमे नहीं, बल्कि सबके हमरा बुझाइए अभी पार्टी में चाहे वो जसपा में हो चाहे लोसपा में हो, सब उत्साहित है। ई चीज जैसे मधेश के जैसे मधेश मधेसी जनता जे सेहो चाहे छलै पहिलहु से, एक बार ऐसे पहिलहु भेल रहे। हमरा सबके बनायल जसपा है, एहिमे कोनो दू मत न है, हम सब खुद बनायने रही। तो माने जी ये खाली चुनावे के समय में फेरो किया जना कहले जे मतलब कि मधेश के जनता वास्तव में चाहे छै कि मधेश दल एक ठाम होए, लेकिन एते छोट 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 टुकड़ा मतलब फूटि गेल छी यहाँ से, ते कतौ ने कतौ तो वास्तव में अपने अपने स्वार्थ के लेल छी यहाँ सब। नहीं, स्वार्थ एकरा से न जोड़ियो, लेकिन चुनाव में फेर अहाँ सब समय के जना से पहले जैसे 74 में चुनाव रहे भेल, चुनावे के समय फेर एकीकरण नहीं, तो चुनाव के जैसे समय में हम सब एकीकरण न रहे, तहिया 74 के जो 2074 के जे पहिलका निर्वाचन भेलै तहिमे हमरा सबके राजपा रहे, राजपा आ ओकरा सबके जे है से फोरम रहे, संघीय समाजवादी फोरम, दू गो जे है से अलायंस क के लड़ल रहे, पार्टी एकीकरण न रहे भेल। 76-77 में आके आके जे है 77 में ई जे है से भेल रहे, एकता भेल रहे, एकता भेलै, लेकिन संयोग बस जे है से एहिमे किछु नेता सब कहियौ ना, कुछ नेता सब जे है एहिमे जे है से भार भेलो कलके, जेके वजह से जे है से दू जगह टुकड़ा भ गेलै। नहीं, अगर नहीं जे रहते भेल तो हमरा बुझाइए आई मधेश में ई जे अन्यलता है या चाहे अइये के सरकार के चाहे अइये प्रदेश के स्थानीय तह के ई सब नहीं रहते। माने जे दू टुकड़ा भ गेलै, ई कहबै तऽ मतलब जे अहाँ सबके जे छाप छलै ओ छापो लगत अहाँके जसपा चलि गेलै ने छाता। आब एहि बेर में फेर जे कहूँ टुकड़ा हेतै तऽ फेर एहि बेर में की लऽ कऽ मतलब जाके संकेत करै छियै अब कि फेर कोनो चीज छोड़? नहीं, पहले जे है से हमरा सब गोरे के मिल के बनेने हम सब जसपा रहिए। अगर कहबै तऽ लोसपा के अगर एकर मेन जकरा कहियौ ने मदर पार्टी कहियौ ने, एकरा जे है से जसपे है कि जसपा से ना हम सब निकलल रहिए, जसपा तऽ हमरा सबके बनायल है, एहिमे कोनो दू मत न है। जसपा के हम सब जे बना के जे है से अगाड़ी बढ़लिए अइये, ओहिठाम जे है से अहाँके हम सब चुनाव में जे गेल रहिए तऽ कब को को हम सब कहि दी कि हमरा सबके छाता छापे की, पहले रही छाता छाप के प्रचार केने, राजपा के जे रहे छाता आ दुनू मिलले तऽ छते छाप छते भेलै, लेकिन नाम जे से जसपा भेल, हमरा सबके जसपा बनायले। जसपा से अलग हम सब जे से कोई जे से अब कहियौ न टेक्निकल समस्या कहियौ या कुछ नेता सबके समस्या कहियौ, ताहि वजह से जे से अलग भऽ के लोसपा बनल रहे। आ हमरा बुझाइए आबे वाला दिन में या तऽ लोसपा में मर्ज होते या तऽ जसपा में मर्ज होते, तऽ हमरा बुझाइए लोसपा में नहीं मर्ज होके हमरा बुझाइए जसपे में मर्ज होते, आ जसपे रहते आ जसपा के जे छापे छाता वएह छाता छापे। लोसपा ओही में जे छै से मर्ज कोनो न कोनो में अहाँके मर्ज होही पड़तै, एहिमे कोनो एकर जे छै कोनो आब दोसर कानूनी प्रावधान अगर बाकी रहते कि एक जगह मर्ज होके एकर नाम चेंज करू से 80 अवस्था सब आब नहि, ओ समय नहि, ताहि लऽ के जे से कोनो भी मर्ज होय पड़त। जेना अखन मान्य जी ई जे एकीकरण जे मूर्त रूप मतलब कहिया तक लऽ लेते? हमरा बुझाइमे पर कागज तक मात्र नहीं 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 नहीं, ई जे से अहाँ व्यवहार भी नहीं देख रहा। नहीं, व्यवहार में अहाँ देखबै अभी जे से अहाँके अब 23 गते ये आवे वाला आई भऽ गेल 21 गते, काल्हि नहीं परसू 23 गते अहाँके राष्ट्रसभा के चुनाव के जे से अहाँके ई नॉमिनेशन है। नॉमिनेशन दिन अहाँके नॉमिनेशन दिन देखबै कि कहीं ना कहीं तो ओकर जे से नॉमिनेशन पड़तै। ओहिके बाद जे से अहाँके माघ के 5-6 गते की कहै छै प्रतिनिधि सभा के सेहो जे से अहाँके अथी है नॉमिनेशन। तऽ एहि बीच में हमरा बुझाइए ई 2-4 दिन 5 दिन के बीच में चाहे महीना के अंदर में एकर जे से पूरे खाका तैयार हो जाते। समानुपातिक लिस्ट दुनू के जे 2 जगह है, लोसपा के अभी सेहो गेल है, जसपा के सेहो है, दुनू के मिल के एक जगह फिर एगो अलायंस भऽ के जे से एकेटा जे से अहाँके लिस्ट जे से ओठाम जते। ई जे आपके जे मतलब ई पार्टी दुनू गोटा के जे मर्ज भऽ जेतै तऽ ई अपने पूर्ण रूप से श्योर छियै जे ई छते छाप जे छै से चिन्ह रहतै अपने सबके चुनाव चिन्ह? नहि, हमरा अपना जे से हम व्यक्तिगत हम एकरा एहिमे जे से फेर ई नहि जोड़ियौ कि मतलब पार्टी में इहे भऽ जेतै, लेकिन हमर व्यक्तिगत जे से हम अपना सोच से जे हमरा ओ, मतलब नाम भऽ सकैए, छाप भऽ सकैए। हाँ, और तऽ नहि भऽ सकैए। लेकिन दुइए गो में से कोनो होतै ने, या तऽ लोसपा होतै या तऽ जसपा होतै। तऽ हमरा बुझाइए जे जसपा से लोसपा भेल है कि ताहि लऽ के लोसपा नहि भऽ के हमरा बुझाइए जसपे रहतै, आ जसपा हमरा सबके बनायल है आ छाप जे से छाता रहतै से हमरा अपना अनुभव जे हमरा हमर अपन अनुभव कहि रहल है कि मान्य जी जेनाकि लोसपा के मतलब कोनो हैसियत मतलब देते जसपा नेपाल के महंत ठाकुर के मिला मतलब मिला मिला कऽ मतलब और के मतलब की कहे से अथी कयल जेतै केना बुझा? नहीं, एहिमे हमरा हिसाब से लोसपा के जे हमरा सबके आदरणीय अध्यक्ष जी छथि, उम्हर जे से जनता समाजवादी पार्टी जसपा के जे आदरणीय अध्यक्ष उपेंद्र जी छथि, दुनू गोरे के जैसे अध्यक्षता रहत जे हमरा सबके मालूम है, दुनू मतलब अध्यक्ष के सेम बराबरी के उ रहत। आ ओहिमे जे से अहाँके जे मेजर चीज के जैसे अथी रहत ना, तो दुनू के सिग्नेचर सेहो रहत, तेना समझौता भेल है। अब आगे अब 1-2 दिन में जैसे पूरे खाका तैयार भऽ रहल है, 1-2 दिन में जैसे अहाँके 2-3 दिन धरू ना, एक हफ्ता के भीतर में जैसे अगाड़ी अहाँके सामने में आ जाओ। मान्य जी एकटा अपने संसदीय दल के नेता छी लोसपा के, लेकिन मुख्यमंत्री में अपने के नाम सिफारिश नहीं भऽ कऽ, ई की अपने एकटा मुख्यमंत्री के लेल उपयुक्त नहीं छलियै ओहि लेल अपने के नाम सिफारिश? नहीं, देखियो अब राजनीति करै छी तऽ उपयुक्त तऽ सभे गोरे है न, ऐसे बात नहीं। 107 मान्य जी सब उपयुक्त थे। एहिमे जैसे केकरो कहबै जाले न है उपयुक्त तऽ माननीय भेलै के लागी, चाहे हमसब चुनाव लड़ली के लागी, चुनाव लड़ के हमहूँ सब 2-2 बेर आयल छी, 4 गो चुनाव लड़ल छी, 2 गो चुनाव हम संविधान सभा के 64 में स्वतंत्र में लड़ल रही आ 70 में जे से हम राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी से लड़ल रहिए। दुनू चुनाव में अहाँके हम किनका किनका मत से हारल रहिए के। आब रहि गेलै अहाँ चुनाव लड़ै छी तऽ निश्चित रूप से जे से किछु न किछु जे से स्थान मिले। तऽ एहिसँ पहिले हमरा सबके जे से पार्टी जे से हमरा की कहै छै विषयगत समितिके सभापति बनेले रही हम। 5-4 साल लगभग हम विषयगत समितिके सभापति रही के बहुते काज कयने छियै प्रदेश में, मध्य प्रदेश में। हमरा बुझाइए जे एहिसँ पहिलका समिति जे हमरा सबके रहे महिला बाल बालिका तथा सामाजिक न्याय समिति, हमसब जते काज केलियै तते कोनो समिति काज न पेने है। ताहिके बादमे जे है से अभी एहि बेरमे जे है से अभी मानि लिअ ने संसदीय दलके नेता हमरा जे है से बनलखिन अध्यक्ष जी, तऽ एहिठाम जे है से कहीं न कहीं अब पार्टियोके निर्णयके मानऽ पड़ै छै जे हमरा सबके आदरणीय अध्यक्ष जी है, हुनकर जे है से इच्छाके विपरीत हमसब न जा सकै छी। ताहि लऽ के ओना हमहूँ रही कहने कि हमहूँ छी एगो कैंडिडेट, हमहूँ छी अपने छी जे हम रखने रहिए, हम अपने छी ओकर जे से कैंडिडेट, लेकिन परिस्थिति जो अबै छै ने तऽ ओकरा जे है से चेंज भऽ सकै छै। जैसे पहिले ओ रहै चेंज दल के नेते बनतै तेहनो न है, लेकिन पार्टी के जे निर्णय है तकरा स्वीकार करऽ पड़त। माने जी जेनाकि अखन देखल जाय तऽ एकीकरण भेला के बाद अहाँके अखन तऽ संसदीय दल के अपने नेता छी, अखन जकर दुनू ई जे मर्ज भऽ जेतै व्यवहारिको रूपसँ अगर, तऽ तकर बाद अपने के कोनो ओहि जगह पर हैसियत रहि जेतै बुझाइए? नहि, एना है, हैसियत तऽ रहबे करतै, नहि रहतै से बात नहि, जखन जे मर्ज भऽ जेतै मान्य छी जी। आ तखन दुनू अगर मर्ज भऽ जाय तऽ जे अखन अपने जे पार्टी में अखन राखि रहल छी जे अथी से नहि भऽ सकैया। नहि, आब ई जे जब भी एक जगह भऽ जेतै ने तऽ अहाँके दुनू पार्टी एक जगह भेला के बाद एक तऽ अभी तऽ समय लगतै, नहि लगतै से बात नहि, समय एहिमे जैसे एकर प्रावधान सब है निर्वाचन आयोग तक के, तऽ ओहि तक ले जाय लागी कुछ समय लगतै। समय अयला के बाद जब दुनू एक जगह भऽ जेतै तऽ दुनू मिल के ने एक जगह बनतै कि केकरा बनाबे के है। हमसब जेना एहिसे पहिले एक जगह भेल रहियै, फेर दू जगह भऽ गेलै, दू जगह भेला के बाद में फेर हमरो सबमे रहे चुनाव भेल रहे संसदीय दल के, जे फेर जे जितेंद्र सोनल बनल रहे, उससे पहले वो रहे हुए। तो ई जे से अब सब गोरे जेना संसद सब मिलके जेकरा चुनते ओकरा जैसे स्वीकार करे पड़ते। जी माने जी जेना कि मतलब कि संसद में लोसपा जसपा के मतलब एकता के बाद मतलब तेसर शक्ति मतलब है ना, लेकिन लोसपा से एक जना मात्रे खाली मंत्री मतलब अपने के गुट भेल से, तो विगत के साथ दलीय जे गठबंधन अनुसार एकता मतलब मैं तो सेहो गुटबंदी मतलब देखल गेल से। गुटबंदी में कथी कहब, अब एना ई कहियो ना कि मतलब हम आके पहले ही कह दिली कि हमरा से हम सब कहीं ना कहीं असंतुष्ट छी, के लगी तो मुख्यमंत्री जी के सबके बैठ के एगो निर्णय में पहुँच के तब जैसे जाए के चाहिए कि हम सब सारा परिस्थिति के हिसाब से या चाहे भाग बंडा के हिसाब से जे एगो जैसे संतुलित होए के चाहिए उ न भेल है। जी माने फिर विगत में फिर जे मतलब की कहे छै ई पार्टी एकता मतलब नई ओलझोल में आचार नहीं मनमुटाव है, से की आधार दे बचावे अपनी? नहीं, पार्टी अब एकता होती तो आब हमरा नहीं बुझाएगा कि होना तो अब केहनो पार्टी में फूट के संघार में चल जाए छे। ऐसे पहले विभिन्न पार्टी सब देखियो वहाँ के जैसे कोनो एहन पार्टी न है जे न फुटले या न एक जगह भेल। अखन तो एहन एहन अवस्था है जे विगत में एक जगह भग के 74 के चुनाव लड़ के चाहे 79 के चुनाव में अभी से गठबंधन जे भेल वो टूटले, मतलब विभिन्न चीज जैसे ये होते रहे छे राजनीति में, ये जैसे कोनो बड़का चीज न है। आवे वाला समय में फिर नहीं फुटती से वो 100% अहाँ गारंटी हम सब चाहे हम अहाँ नहीं ल सके छी कि तै दुआरे जैसे, लेकिन आशा करू कि अखनी के जे सिचुएशन है, एहि सिचुएशन में जे एक पार्टी एकीकरण भ रहल है तो एहि में जैसे फिर फूटे के संघार में तुरंत में जाते से हमरा नहीं लग रहा है। ई जैसे अब एकीकरण नेतृत्व जैसे रहते अच्छा से बात हमरा सबके विश्वास है। माने जी कार्यकर्ता सबके केना के मिला के लऽ के चलते? देखियौ, पहलहू जैसे कार्यकर्ता सबके मिला के अब दोनों जब ही एक जगह होती तो सब जगह जैसे आके हम सब कुछ दिन जैसे राजपा रहे तो 6 गो पार्टी रही राजपा में, तो 6 दल के हिसाब से कुछ दिन चल रहे। अब एकरा हाँ जैसे एकरा जते जल्दी जैसे व्यवस्थापन करते, पहले अब जैसे शुरुआत जब होते ना पूरे खाका तैयार होते तब एकरा जते जल्दी व्यवस्थापन करते उतने जल्दी जे आके हर एक जगह मिलित जाते, नहीं जाते से बात नहीं है, आके मिलवे पड़ते के लागे हर एक वार्ड है, वार्ड से लेके आके क्षेत्र, प्रदेश के क्षेत्र, केंद्र के संघीय क्षेत्र, जिला, प्रदेश सब में मिलावे पड़ते। तो जब ऊपरी से जब मिलित होते तो हमरा बुझाइए मिल जाए के चाहिए। हमें जैसे सबके हैसियत, सबके जो अस्तित्व, सबके जो सम्मानजनक जैसे स्थान सबके दिए के चाहिए। मान्य जी जना कि चुनाव में लोसपा की करते हैं और विशेष पकड़ कि जसपे में मतलब विलीन हेते और कि केकरा संगे अखन तालमेल कर रहल छै, किस किस? नहीं देखियो अभी यहाँ का हमरा बुझाइए, शीर्षस्थ नेता सब जे है ना यहाँ के, की कहै छै जे अभी हम अपन अनुभव हम अपन बात कहि रहल छी। अहाँ जैसे अपने संसदीय दल के नेता छी। पूर्व अहाँ के प्रधानमंत्री जैसे पुष्प कमल दाहाल प्रचंड जी के जैसे अहाँ बहुते बेर सुनले होबै, भेड़ा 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 संग और बकरा बकरा संग, तो ई अवस्था अभी आबे वाला समय है कि आ देखित रहबै कि जे जेकरा से जुड़े वाला है डेमोक्रेट, डेमोक्रेट के तरफ जाते, जे लेफ्ट है वो लेफ्ट के तरफ जाते। ई हमर अनुमान है। फेरू आ जे अभी पत्र पत्रिका जे अभी समाचार सब आ रहल है ने, तो ओहू से बुझाइए कि कहीं ना कहीं वह अवस्था पर जे है से दूगो ध्रुवीकरण रहते। आ बाकी जे है से एमर जे है से अभी अभी के जे नया नया पार्टी सब जे अभी जेनजी के बाद जे अभी जे है नया नया शुरुआत भऽ रहल, सबके फेर एक जगह भऽ जेतै जे अवस्था हम देख रहल छी। ताहि लऽ के हमरा सबके जे से ज़्यादा कऽ के अहाँ देखबै तऽ हमसब पहिलहु से आर अभियो डेमोक्रेट्स के तरफ हमरा सबके ज़्यादा झुकाव रखते हैं। मान्य जी, जेनाकि विगत के वर्ष जका, विगत के चुनाव जका अहू बेर देखल गेल छै अपनहु के पार्टी विशेष कर ई समानुपातिक तरफ जे छै से अपने मतलब जे रिलेशन के, अपने रिलेटिव के छोरी मतलब लड़की मतलब बेटी होय चाहे अन्य और मतलब रिश्तेदार में होय, उनका सबके समानुपातिक में जे छै से नाम सिफारिश कऽ के पठाओल जाइ छै। ओ चीज अपनहु पार्टी में देखल गेलै। एहि बेर हमरा बुझाइया आब एगो इहो बात है, जे अहाँके नेता है ओकरा सबके तऽ नाम अहाँके राखी पड़तै की अपने के वाला अपने के किया फिर विशेष कर रिश्तेदारी किया? नहीं नहीं, नेतृत्व करे वाला जे नेता है अहाँके पार्टी के भीतर में शुरू से जैसे पार्टी में जेकर लगानी है, चाहे वो रिश्ते में पड़े चाहे बाहर के पड़े, जे अहाँ पार्टी में लागल छियै, मान लो हम छियै चाहे हमरे हमर परिवार अगर ओहि पार्टी में जैसे ओकरो कोनो हैसियत है तऽ ओकरा देनाइ जरूरी है कि नहीं, ओहो जैसे एगो कोनो कैंडिडेट बनि सकै छै की। लेकिन कहीं बाहर से लाके जैसे अपन परिवार के लोग के रखते तेहन हमरा नहीं बुझाइया। लेकिन जे पार्टी के अंदर काम कर रहल है, जे काज करे छै, जे काज में है सब कहीं ना कहीं जैसे, तो हमरा बुझाइया ओहन सबके नाम राख में चाहे विवादो न हो। लेकिन सर आदमी के नाम सिफारिश भऽ के नहीं जाइ छै ने, ओ तऽ अपनी कतौ ने कतौ फिर रिश्तेदारी के किया देवता छै नाम, नाम सबके सिफारिश जैसे नहीं, सब नाम सिफारिश सब जगह से भेल है। आ जतेक अपन अपन इच्छा जतैले है कि हम समानुपातिक में जाए, तो हम अहाँ जैसे देखियो हरेक जिला हरेक क्षेत्र के जैसे अहाँ लिस्ट देखबै कि कोई ऐसे के सिफारिश भऽ के गेल, तब अहाँ के पूरे जैसे जानकारी होत। जे चाहल के सबके लिस्ट ऐसे सिफारिश भऽ के गेल है। आब रह गेल केंद्र में आके पूरे जैसे 110 गो मात्रे चाहिए, तो 110 के नाम ओहिमे से मात्रे छनौट होती, वो सब पार्टी के तो ओकर क्राइटेरिया होइ छै, वो जैसे क्राइटेरिया में मिला के सबके नाम रखलक। अब अभी जैसे ओहू के नाम में से अभी जैसे अहाँके आधा कम से कम तऽ छटत। जब ये जैसे जसपा लोसपा एक जगह होते तो ओहिमे तऽ औरो अभी जैसे बाहर होते, तो ओहिके बाद में हमरा नहीं बुझाया कि अब ओहन एके बेरी होए के चाही। नाना जैसे कह रहल छी, चाहे लोग जैसे मार्केट में आ रहल है, नहीं मार्केट रिश्तेदार ई तऽ भइए ता रहल छै ने, ओहो बेर ओ चीज देखल गेल छै ने। अभी एगो दूगो तऽ होते नहीं होते जे अब ओ आलोचना उठै छै तऽ ओ सब ठाम से नहि उठै छै, पार्टी भीतर सब फेर से आलोचना उठै छै ने, जे संतुष्ट नहीं रहै छै ओहि के लऽ कऽ होइ छै ने। मान्य जी, जेना देखल जाय तऽ लोसपा में दू बेर अपने के जे छै से रानी शर्मा तिवारी जी मंत्री भऽ चुकलखिन, लेकिन ओहिमे फेर दोसर के अपने सब मौका नहीं दै छियै, दोसर के चांस नहीं दऽ रहल छै, तऽ ओहो के लऽ कऽ जैसे बहुत रंग के टीका टिप्पणी उठि रहल छै। नहीं, निश्चित रूप से हमरो सब एहिमे जैसे कहीं ना कहीं बहुत सारे लोग हमारे सबके नेता कार्यकर्ता जतेक भी शुभचिंतक है एहिमे जैसे पर जैसे बहुत टीका टिप्पणी भऽ रहल है, एहिमे बहुते असंतुष्टियो है, असंतुष्ट जनाइयो रहल है। लेकिन अब एहिठाम जैसे कारण की छै कि अपने के महिला कहीं महिले के अगर बात कयल जाय तऽ की वो नहीं छथिन न मंत्री बनऽ योग्य की की छै कारण? नहीं, अब एहिठाम जैसे की है कम से कम हमरा सबके मंत्री बनाबे के ओना हम दल के नेता हम अपने रहे, हम ही लिख के दिए, हमहूँ कैंडिडेट रहिए मंत्री के। हम ऐसे पहले कहने रहिए कि हम आके मुख्यमंत्री के कैंडिडेट छी, लेकिन मुख्यमंत्री अहाँ जकरा बनाओ हम जैसे कम से कम हमरा जैसे मंत्री बनाओ, एहिमे हम सब जैसे अथी रहिए। हम तो हम अपने लिख के दिल्ली के चलो रानी मालिनी जी के जैसे आप खाना मंत्रालय दियो कह के हम अपने सिफारिश कहने रहे। पई जैसे अब दल के हिसाब से जैसे दल के हमरा सबके कोनो निर्णय नहीं भेले, लेकिन पार्टीगत हिसाबसँ जे है पार्टीके जे निर्णय अलै, या हमरा सबके अध्यक्ष जीके जे है से जे निर्देशन अलै ओ हमरा सबके लिखके भेजऽ पड़लै। लेकिन रहि गेलै एहिमे असन्तुष्ट है साथी सब कि बार बार जे है से गोरेके दोहराबै छियै, दोसरके जे है से नहि बनि रहल है, चाहे दोसरोके जे है से मतलब कतेक जे है से अहाँके कमे समयमे मंत्री रहलै, कते जे है से अभी तक नहि बनल है, सबके मौका मिलैके चाही। तथापि जे है से अध्यक्ष जीके जे निर्देशन रहै ओ निर्देशन से हमसब जे है से अगाडि नाम भेजलियै। जी केना बुझा रहल है जे ई अखन के जे सरकार छनि ओ सरकार कतेक लम्बा तक चलथिन? अभी तो समय आके बतायत कि समय आ रहल है। हम अहाँके ई 15-20 दिन के अंदर में की होतै से अहाँके एकदम पूरे ताहिके बाद से तऽ माने जी लागि रहल छै 15-20 दिन के बाद में फेर से कहू नहि जे मतलब ई सरकार मधेश प्रदेश के कोई ठीक नहीं, कोई ठीक नहीं भऽ सकै छै। समय अहाँके अहाँके बता देत समय। अभी अब हम कहब कि एहने हो जाती से बात नहीं जे से लेकिन ई सरकार फेर से खसा के और रहि सकै छै, लेकिन दोसरो भऽ सकै छै, एहनो बात है। कैलाकि तऽ आब अखनी के जे अलायंस सब बनि रहल है, पार्टी के एकीकरण भऽ रहल है, ई सब देख के ओहन सिचुएशन आ सकैया जे हमरा लगैया। ताहि लऽ के तऽ अपने अगर आबे अगर ओहन अवस्था फेर से अगर मध्य प्रदेश के अगर मुख्यमंत्री के बात अपने के दावादारी हेतै कि नहि हेतै? आब देखियौ, अब जब ये लोसपा जसपा एक जगह भऽ जेतै, जब भी एक जगह होते तो हम सब अभी 18 या 8 26 मतलब एगो हमरो निलंबित हमरो समय लोसपा के एगो जसपा के की अभी तत्काल जैसे आप 26 गो में एगो अहाँ के सभामुख बनि गेली तो आप 25 गो रह जाए, तो 25 को तो जब भी एक जगह होती तो 1 नंबर के पार्टी है जैसे मध्य प्रदेश में रहते, तो जब भी 1 नंबर के रहते आ एक जगह होती तो आप तखनी जैसे आके दोनों एक जगह होती तो इसमें तो कै गो मुख्यमंत्री के पहले वो बन चुकल है, कैंडिडेटो फिर कै गो भऽ सकै छै, तो वो तब फिर जैसे तखनी के निर्णय होते। लेकिन अपने के व्यक्तिगत की छै सोच? हमरा हम जैसे देखियो मुख्यमंत्री के दावेदारी हम पहले हूँ जैसे एक बार कहने रही कि सबके इच्छा होई छै, लेकिन हम जैसे एक बार सबसे पहले मंत्री बनी, हमारी इच्छा पहले मंत्री बन। हाँ, पहले एक बार जैसे मंत्री बन के लगी विषयगत समिति के सेहो सभापति रही कि हम 5 वर्ष चलेली। अखनी जैसे हम दल के नेता से हो, हम अपन जैसे जे हमार भूमिका होए के चाहे अपना हिसाब से ईमानदारी से सब कुछ करिए रहल छिए। आए वाला दिन में हम विश्वास छी कि बनबे कर, एहिमे कोनो जेना कि एकटा चीज माने जी हरेक क्षेत्र के जनता के गुनासो रहे छै अपना माननीय सांसद सबसँ। अखन देखल जाय जे अपने जे क्षेत्र सँ हम अतरी क्षेत्र नंबर 2 सँ अपने छिए ने बातचीत है, ओहि प्रकार सँ ओहिठाम के जनता सब अखनो जे बहुतेक ज्यादा पिछड़ल छथिन, जे हुनका सबके सेवा सुविधा होबाक चाही ओ नहि पाबि रहल छथिन, तऽ अपने सब एहिमे किया नहि मतलब पहल करै छियै कि मात्र चुनाव तक मात्र रहै छियै? नहि देखियौ, अब यह अखनी अब हमरा सबके खास करके ओना महोत्तरी पूरे नेपाले में कहबै, ये मधेश प्रदेश, मधेशो प्रदेश में आ कहबै तो महोत्तरी जिला सबसे पिछड़ल जिला है। मधेशो प्रदेश में 8 जिला में सबसे पिछड़ल, आ वहू में देखबै तो हमरा सबके समुदाय तो और सबसे पिछड़ल है कि तो यह कहीं ना कहीं जैसे जे मधेशो प्रदेश के जैसे सरकार के काज करे के चाहे, सबसे पहले शिक्षा पर जैसे जोर देवे के चाहे, वो ये कहीं ना कहीं कमी कमजोरी है। यहीं पर शिक्षा में जोर देल जाए, यह दिया के चाहे। हम सब तो बार बार कह रहे हैं 2-3 गो चीज जैसे जे जरूरी है वही पर जैसे सबसे पहले काज करो। लेकिन अब जब सरकार बनी से ते के बाद में जैसे सब भूल जाए से जना लगी है कि जी। मैंने जो अंत में कार्यक्रम में अपने की कह चाहबे, की संदेश देवा चाहबे अपने जनता के लिए? अभी ना है अभी के समय जो है ना, ओना तो अभी और बात हम आके जोड़ब जे अभी के घटना सब जे भ रहल है, धार्मिक सहिष्णुता पर जे खलल भ रहल है, हमरे सबको समुदाय के हिसाब से जैसे विभिन्न जगह से बात आ रहा है, आगे धुंसा घटना देखबे तो इस घटना सब जे है से कहीं ना कहीं बिगाड़े वाला बिथोले वाला जे तत्व सब है वो तत्व सब जे है से में लागल है। हम सब खास करके ये घटना जो काल वाला जो घटले ना परसों, ई तऽ एकदम जे है से की कहे छे अनिंदनीय है। एहि पर जे है से हम अपना समुदाय के खास करके कि एहिमे जे है से एकदम संयमता धैर्यता के साथ अगाड़ी बढ़े हमर सबके जे समुदाय। आ जे एहिके बिगाड़े वाला सब जे अभी विभिन्न जगह जे है न ओकरा जे है से कहीं न कहीं चाहे जे समुदाय के जे धर्म के लोग होई चाहे जे भी होई ओकरा जे है से कानूनी दायरा में लावे ये सरकार पक्ष से हमारा आग्रह है। खास करके जे है से संपूर्ण सब में एकरा जे है से जे समाज सामाजिक सद्भाव बिगाड़े वाला सब जे है वही तत्व के जे है से गाँव में से जे है से बहिष्कार करे। देखो तो कोनो गाँव में जे है से खास करके जे है से हर एक गाँव में ये चीज न है कहीं न कहीं बाहरी तत्व सब आके सब जगह बिगाड़े छे। तो समाज में जे है से जे गाँव में रहे छे जे समाज रहे छे जे सब गोरे मिल के चले छे ओकरा में अभी हम ओकरा से आग्रह करबे कि सब गोरे संयम से एकदम जे है से धैर्यता के साथ जे है अगाड़ी बढ़े ये हमर सबसे आग्रह है निवेदन है की। जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। चलो आऊं के बहुत बहुत धन्यवाद चांदनी जी। कम से कम आई टीवी टुडे में सबसे पहले हम आई फर्स्ट बेर एली प्रथम बेर पहले के बहुत बहुत आके धन्यवाद है। हाँ जैसे औरो बढ़िया करूँ बहुत मेहनत करें ची और बढ़िया करूँ ये हमारा आके जैसे दुआ है। हम सब मान्य जी के बात सब सुनू अखन जे अवस्था है जे चुनाव के लग अखन विभिन्न पार्टी में ता कहीं तो देश प्रदेश में मात्र नहीं विभिन्न ठाम में अखन या तहलका अखन से क्या तो जे चुनाव के लग जे 21 गते फाल्गुन के चुनाव हो जा रहा है वही के लग अखन विभिन्न पार्टी सब अखन एकीकरण भ रहा है नामे एकटा छलफल के विषय बनाने में छथि। तो हम सब फिर से दोसर विषय वस्तु लोक कार्यक्रम उपस्थित रहबे करू। अखन के लिए विदा ले, नमस्कार।